अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। शराबबंदी कानून के लऽ के बिहार विधानसभा में राजनीतिक टकराव तेज भऽ गेल अछि। अभिषेक रंजन विधायक समीक्षा आ खूनक जांच के मांग केलथि। लखिंद्र पासवान पहिने नेता प्रतिपक्ष के जांचक बात कहलनि। रामकृपाल यादव स्वयं टेस्ट लेल तैयार देखा पड़लाह। भाई वीरेंद्र सब नशा के जांच के मांग कयलनि। नीतीश कुमार, तेजस्वी यादव, सम्राट चौधरी आ विनय चौधरी सेहो बहस में आबि गेलाह। अपने के जनतब दऽ दी जे माधव आनंद एहि सँ पहिने समीक्षा के मांग उठौने छलाह। साहित्यिकी के 32म वार्षिकोत्सव महाशिवरात्रि के दिन सरिसब पाही भट्टपुरा के शांति कुंज विवाह भवन सभागार में सफलता पूर्वक संपन्न भेल। कार्यक्रम के अध्यक्षता कैलनि बिहार विधानसभा सदस्य ओ मिथिला मैथिली के प्रति स्नेह रखनिहार विनोद नारायण झा। समारोह के मुख्य अतिथि छलाह स्नातकोत्तर मैथिली विभागाध्यक्ष प्रोफेसर दमन कुमार झा। विशिष्ट अतिथि के रूप में मंचासीन छलाह ख्यात समीक्षक डॉक्टर रमानंद झा रमण, अंग्रेजी के निष्णात शिक्षक प्रोफेसर प्रबोध झा, राजनीति शास्त्रक महनीय विद्वान डॉक्टर गंगानाथ झा। अपने के जनतब दऽ दी जे अतिथि सम्मान ओ दीप प्रज्वलनक पश्चात डॉक्टर अभिलाषा के वर्ष 2025 के साहित्यिकी सम्मान प्रदान कयल गेल। गूगल के सीईओ सुंदर पिचाई राजधानी दिल्ली में प्रधानमंत्री मोदी सँ भेंट कयलनि। Pichai global AI impact summit 2026 में भाग लेबय लेल भारत में छथि आ 20 फरवरी के शिखर सम्मेलन में मुख्य भाषण देताह। भारत पहुंचला पर Pichai social media platform X पर पोस्ट करैत कहलनि कि एआई इम्पैक्ट समिट के लेल भारत वापस एला पर हुनका बहुत खुशी भऽ रहल अछि आ हमेशा केर तरह हुनक गर्मजोशी सँ स्वागत कयल गेल। बेगूसराय में मीडिया सँ गप करैत केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह राहुल गांधी पर तंज कसैत कहलनि जे ओ विपक्षक नेता छथि, मुदा हुनकर व्यवहार बुझब मुश्किल अछि। जॉर्ज सोरोस के जिक्र करैत ओ राहुल गांधी सँ कहलथि जे ओ अपन संबंधक व्याख्या करैत। ओ वएह बात करैत छथि जेना पाकिस्तान कहैत अछि। ओ एहन व्यवहार करैत छथि जे शहरी नक्सली सँ मिलैत जुलैत अछि। इंटेक पटना चैप्टर एवं बिहार पुराविद परिषद के संयुक्त तत्वावधान में 18 से 25 फरवरी 2026 तक चले वाला पटना कलम पेंटिंग्स प्रशिक्षण सह कार्यशाला 8.0 के शुभारंभ करैत मुख्य अतिथि पद्मश्री सुधा वर्गीज अपन उद्गार व्यक्त करैत कहलनि कि पटना कलम के जीवंत बना क अभिव्यक्ति के सबसँ संवेदनशील माध्यम के बचा लेल गेल अछि। ओ कहलनि जे एकरा आजीविका के माध्यम सेहो बनाबऽ पड़त। आजुक उद्घाटन सत्रक अध्यक्षता करैत संग्रहालय बिहार के पूर्व निदेशक डॉक्टर उमेश चंद्र द्विवेदी कहलनि कि पटना संग्रहालयक कला दीर्घा में पटना कलम के विशेष स्थान छल और एकर भंडार में सेहो पटना कलम शैली के अमूल्य पेंटिंग्स सब संरक्षित कयल गेल छल। ओ कहलनि जे पटना कलम पेंटिंग्स के गौरवशाली स्थान दियाबऽ में सरकारक महत्वपूर्ण भूमिका अछि। ओतहि भैरव लाल दास कहलनि कि पटना कलम पेंटिंग्स हमर सबके सझिया विरासत अछि। प्रोफेसर संजय कुमार झा कहलनि जे प्रतिभागी सबके एकर कला पक्ष, संरक्षण और व्यापारिक प्रदर्शनक बारीकी सेहो सीखबाक चाही। जखन कि रीना सोपम कहलनि कि विलुप्त प्राय पटना कलम के पुनः जीवंत रूप देख क अत्यंत प्रसन्नता भ रहल अछि। डॉक्टर शिव कुमार मिश्र कहलनि जे पटना कलम हमर सभक गौरवशाली विरासत अछि। बिहारक मुजफ्फरपुर जिला में एक बेर फेर अपराधी पुलिस के खुला चुनौती देलक अछि। मंगल दिन बेला रोड पर एकटा मंदिर के समीप बेला थाना में तैनात एएसआई विकास कुमार के बाइक सवार दूटा हमलावर गोली मारि देलक। दिन के उजाला में घटित ई घटना एहि इलाका में सनसनी पैदा क देलक। घटना के बाद तत्काल पुलिस इलाका के घेराबंदी क लेलक। बेला आ मिठनपुरा थाना के बीच मुठभेड़ भेल, जाहि में आरोपी पप्पू साहनी के सेहो गोली मारल गेल। घायल होइते ओकरा गिरफ्तार कए लेल गेल। खबर अछि कि आरोपी पप्पू सहनी मीनापुर राजद प्रखंड अध्यक्ष उमाशंकर सहनी के बेटा अछि आ एटीएम धोखाधड़ी वाला गिरोह सँ जुड़ल अछि। दुर्गा मंदिर बेनीपुर परिसर में जिला संतमत सत्संग केर 36वां अधिवेशन संपन्न भेल। सत्संग में स्वामी संजय महाराज कहलनि जे सत्संगक बिना कोनो बढ़िया विवेक विचार उत्पन्न नहि भऽ सकैत अछि। सत्संग सँ भेटै वाला लाभ केर समान कोनो दोसर लाभ संसार में कतौ आर नहि भेट सकैत अछि। मद्य निषेध थाना बेनीपुर नवादा सं छापामारी क 6.3 लीटर विदेशी शराबक संग एगो तस्कर के गिरफ्तार कैल गेल। थानाध्यक्ष सिद्धार्थ एकर जनतब दैत कहलनि जे गुप्त सूचना के आधार पर नवादा पंचायतक वार्ड 14 में छापामारी कैल गेल। ओहि दौरान चंद्रमोहन झा के बेटा रंजीत कुमार झा उर्फ मिट्ठू के विदेशी शराबक संग गिरफ्तार कैल गेल। विद्यापति सेवा संस्थानक सलाहकार समिति के अध्यक्ष सह मैथिली अकादमी के पूर्व अध्यक्ष पंडित कमलाकांत झा के मैथिली भाषा, संस्कृति आ साहित्य के संवर्धनक क्षेत्र में उत्कृष्ट योगदानक लेल अटल सम्मान सं सम्मानित कयल जायत। मिथिला विकास परिषद कोलकाता के तत्वावधान में आगामी 22 फरवरी के पश्चिम बंगालक राजधानी कोलकाता में आयोजित होमय वाला समारोह में हुनका ई सम्मान देल जायत। पूर्व मध्य रेलवे मजदूर संघ संबद्ध भारतीय मजदूर संघक समस्तीपुर प्रमंडलक सहरसा शाखा इकाई केर गठन बृहस्पति दिन जंक्शन स्थित आराम गृह में संपन्न भेल। एहि अवसर पर संभागीय मंत्री संतोष कुमार झा के अध्यक्षता में मुख्य अतिथि अंचल कार्यकारी महासचिव सत्य प्रकाश, भारतीय मजदूर संघक जिला अध्यक्ष संतोष पासवान, जेडआरसीसी सदस्य के एनपी गरीब शाखा के अधिकारी के चयन आ जिम्मेदारी सौंपल गेल। मधुबनी जिला के सकरी थाना क्षेत्र अंतर्गत भवानीपुर के उगना महादेव मंदिर में मंगल दिन रात में चोरी भेल। अज्ञात चोर मंदिर में घुस गेल आ मंदिर सं महादेवक मुकुट, बजरंग बली मंदिर सं बजरंग बली के कड़ा, दान पेटी सं नकदी आ लगभग 10 लाख रुपया के आभूषण चोरा लेलक। मंदिर परिसर में चोरी के आहट सुनला के बाद स्थानीय लोग तुरंत पुलिस के सूचना देलथि। पुलिस के द्वारा मंदिर परिसर आ आसपासक इलाका में घटना के जांच कैल जा रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।